हो गोबर पाथी पाथी चिपरी बनाई देबै ना, आई घर अंगना नीप चमकाई देबै ना। हो गोबर पाथी पाथी चिपरी बनाई देबै ना, घर अंगना नीप क आई चमकाई देबै ना। हो अपन बाबूजी के गोरबा दबाई देबै ना, अपन भौजी के टहल कमकाई देबै ना। गेदा गेदा आइ हमरा घरे कोई नहीं, नहीं भौजी है आ नहीं बाबू है। भौजी गेल है बाजार किछ किछ सामान लबै ला, आ बाबूओ कोनो काज से बाहर गेल, ताहि दुआरे कहलियै आइ हम अकेले घर के सारा काम करबै। मालिक। हाँ ठाकुर। अरे सुनलियन कतौ बियाह के रिश्ता लागल है अहाँ के? हाँ हाँ लगलो तो बियाह लागल हो हमर। कोन गाँव? अरे उहा ठकहरपुर। ठकहरपुर? हाँ हाँ। बुझियो यो गाँव के नाम है ठकहरपुर की? हाँ रो गाँव के नाम छै ठकहरपुर। हमरा तो बुझ पड़े है गाँव के लोगो सब ठकर होते यो। एहन कोनो बात नहीं ठाकुर, एहन कोनो बात। अरे हाथ के पांचों उंगली पांच तरह के है कि नहीं? हाँ पांच तरह तक। एक रंग है कोनो उंगली? नहीं नहीं एक रंग नहीं है। तो ओनाहिते ओतुका लोग सब सब रंग के है। अब ओहिमे बढ़िया से कहली। हाँ जे लड़की से अहाँ के शादी हो जा रहा है ओकरा देखलियन कि नहीं? अहाँ बात विचार करने छियै बढ़िया से कि नहीं? नहीं रो हम तो नहीं देखने छियै, हमर बाबूए देखलकै लड़की के। हाँ हाँ। आ उएह बात विचार केलकै। बुझियो आइयो सरकार बियाह अहाँ के करे के है कि अहाँ के बाबू के करे के है? अहाँ ना देखतिए रहा समझतिए रहा लड़की से बात विचार करतिए रहा। बुझी रो रो हम तो कहलियै हमहूँ देखी, लेकिन हमार बाबू कहलकै अरे हाँ हाँ। बाबू कहलकै से देखी बौआ तू नहीं देख अखन, तोरा बियाहे में एक बेर लऽ जेबौ तऽ अपन बियाहे कला में देख लिहे। हाँ। हमरा फोटो देखा देलकै खाली। लेकिन बड़ सुंदर लड़की है जे बात। सरकार एगो बात कहू की युग समय बहुत खराब चलि रहल है, अहाँ के तऽ थाहे होत। तोहर कहे के मतलब की छौ रो? हमर कहे के मतलब ई है हाँ। कि आइ काल्हि के लड़की सब बहुत फ्रॉड होय है। फ्रॉड होय है? हाँ, जाहिमे से 100 गो में से 90 गो के टाके फिट रहे छौड़ा के साथ। अरे तोरी बहिनी ई की बात बाजि रहल छै रे भाई? हाँ यो तब तऽ हमरो भाँज लगाबे पड़त रे। हमरा जकरा से बियाह होइ छै उ केहन छै से हमरा पता लगबे पड़त। बुझल रानी साहिबा के बियाह लागल छै आ तैयो ई महारानी जे छै काम काज करनाइ नहीं छोड़ रहल है। भौजी ये हाँ ई की कर रहली हन अहाँ? कहली की चिपरी ठोक लै छी गोबर सान क, आँ बाजार से बड़ी जल्दी चलि एलियै। अरे हाँ हाँ। कहली ई चिपरी तिपरी जे छै आब ठोकनाइ छोड़ू, किया? काम काज अहाँ करनाइ घर के छोड़ू। अरे कैला कोनो हम लोल लांगड़ छी जे हम काम काज करना छोड़ दू घर के? अरे कैला कैला कि ऐला कि अहाँ के आब जे छै शादी लग गेली, आब विवाह होय वाला छै। आ पता या अहाँ जे एना काम काज करबै, ई देखियो ई देखियो ई मेहंदी के रंग जे छै जहाँ तक लगे के चाही से छोड़ा रहल है। ये हम कहै छी कि अहाँ काम काज छोड़ू आ मेहंदी जे छै अत्ता से लऽ कऽ अत्ता ऊपर भरैत जाउ भरैत जाउ। आ हमेशा जे छै क्रीम पाउडर आ सब जे छै एतबा नहि हल्दी जे छै कनिक लगायल करू ने चेहरा बड खिल। हाँ हाँ छोड़ दियौ ओनाहिते बड़ नीक छी। देखी देखी हम जे कहि रहली हन से नहीं बात मानि रहलखिन हन। आ गोबर करसी आ बर्तन तर्तन नहीं माइजब, बर्तन हम अपने माइज लेब। हाँ मंगना घर निपबै आइ देखी। हाँ। नहीं नहीं हम अपने निपेला छी। नहीं है भौजी जब तक हम अपन नैहर में छी तब तक सारा काम काज अपने हम करबे। आब हमरा बहुत दिन कऽ देली काम, अहाँ से हम बहुत दिन सुख पेली, आब कते सुख पायब। अरे अहाँ के तऽ आब घर बसे के न चाही, ताहि चलते आब जे छै अहाँ अपना घर में करब। अरे बसे तो रहल छै, शादी ब्याह कर के तो चाहे छी कि भगा दू दाय के जल्दी से जल्दी, त तो शादी फिक्स कर ई देने तऽ दुनिया के रीत छै, बेटी पराया धन होइ छै और हर बेटी के एक न एक दिन अपन सासुर जाय पड़ै छै। एहिमे की छियै भौजी? ई अहाँ के 60 राज के सामान मिक्सचर मशीन छै। अच्छा काल्हि जे छै गैस चूल्हा लायल रहियै, हाँ। परसू स्टैंड लायल रहियै बर्तन वाला, आइ जे छै सोचलियै कि जे मिक्सचर मशीन लऽ आबै छै, कियाकि एकटा एकटा सामान लेबै ने। हाँ। आ हम चाहै छी कि ट्रंक पूरा भरि दियै, सबटा सामान अहाँके आनि कऽ हम भरि। चलू ने सामान सब जे ओहिमे रखबै ट्रंक में से सब देख लेब कि हम की की दऽ रहलियै हन अहाँके। अच्छा चलू ठीक छै चलू। आइ गे दाइ हमरा दियोर के ठरिया के साग आ भात बड़ा पसंद, खूब बढ़िया से एकरा भूज के आ बनबै छियै। एहिमे कि प्याज देलियै मरचाइ देलियै। हाँ ये बौआ। भौजी की करै छी? ये बौआ ठरिया के साग बनबै छियै आ भात। अरे तोर बहिन हमरे पसंद के चीज बना रहल छियै। यहाँ ला त बनबै छी अहाँ के, अहाँ कई दिन घोसलिए नहीं भौजी, हमरा ठरिया के साग भात निमन लगैया। से त बड़ सुंदर लागैया हमरा ठरिया के साग आ भात। आ कहलू भौजी एगो बात करबा के छलै अहाँ से। कोन बात? कनी सुनू ने। एनी आओ बैसू। कहलियै भौजी हाँ जकरा से जे लड़की से हमरा विवाह भ रहल छै हाँ ओहि लड़की के तो हम देखलियै नहीं, हम चाहे छियै ओहि लड़की के देखी एक बार। यो बौआ अहाँ देख के की करबै, हम अहाँ के बाबूजी तऽ देखबे केलियै, लड़की सुंदर सुशील है, देखे में बड़ा निमन छै। बड़ बहिन तऽ बाबू आब अहाँ देखला से की हेतै? आँय बियाह करबै हम, जिंदगी भरि राखबै हम, आ अहाँ के देखला से की हेतै? कनिया। हाँ बाबूजी। कथी के हल्ला होइ छलै? हल्ला कथी कहै छलैया? चुनालाल कहै छथिन बौआ हाँ जे हम उ लड़की देखबै। आ इहो कहै छै? हाँ। उ केना देखतै? अपना सब देखनैहे छियै तऽ उ केना देखतै से कहू। तऽ इएह बात हम समझाबै छलियै बौआ, ये हम सब देखने छियै लड़की सुंदर सुशील है, तैयो कहै छी नहीं हम लड़की देखबे टा करबै तऽ देखबे टा करबै। बाप काज हुआबै छै देखबे करब हम। जादे ओ बुझै छै कि अपना सब पर विश्वास नहि छै। नहि विश्वास रहितै तऽ कहबे करतै जे देखबै। आँय एहन घर में केने छै, खानदानी घर में तेहन लड़की छै से कोई नहीं काटि सकै छै। तीन अपने से समझाबथिन ना, बोलाबथिन ना, हुनकर चलथिन ना। हरदम जिद करैत रहतै। की रे बौआ की भेलो? की भेलै? हाँ अरे हम तऽ सहिए बात नहीं कहै छै भौजी के। आँय कथी सहिए बात कहै छी? देखा तू देखबे केलह, हाँ भौजी देखबे केलकै, हाँ तोरा तऽ नहीं बियाह करे के ह, कियाकि बियाह तऽ हमरा करे के छै, छै कि नहीं? हाँ। जिंदगी भरि हमरा राखे के छै ओहि लड़की से तऽ बुझलियै लखबी, तऽ हमरा नहीं देखबाक चाही। हम नहीं देखतियै बढ़िया जकाँ छानबीन कऽ कऽ देखतियै केना है की है नहीं है, कोन कैटेगरी के छै नहीं छै, कोन चाल चलन छै ओहि लड़की के नहीं छै। उ बात तऽ हम नहीं देखबै। हौ बाप क्या हुआ वही जब तू देखबी हम नहीं भजिया के चल रे। है हम पूर्वक छियै। देखक बाबू युग समय खराब है, तेहन तेहन बात सब हम सुनै छी, ओहि लए के मन घबरा जाइया। आइ लछतरपुर में देखब कान्हा लड़की एगो बियाह कऽ के एलै अपना सासुर। हाँ आ उ लड़की की केलकै अपना सासुर में आबि के फोन कऽ के बॉयफ्रेंड के आ बजा के मोटरसाइकिल पर हुर्र सिंह भागि गेलै। ताहि दुआरे हम चाहै छियै से कखनो उ सब देखै ला जबही तऽ लड़की वाला की करतै ओकर गार्जियन सब? बाबू तू किया ने बात शादी के बादे ने लोग गप करै छै कि पहिले करै छै से? अरे युग समय खराब छै, बात बुझै के कोशिश करह। अरे सौ में से 90 छौर ऐसन हबे छै जकर टाका फीटा छै। बौआ एहन बात अहाँ किया बोलै छियै? एगो लड़की गलत होइ छै ओहि के चलते सब लड़की गलत नहीं होइ छै, बुझलियै? हम सब देख लै छियै लड़की सुंदर सुशील छै देखै में, समझलियै? एहि के चलते कहि रहल छी। चलू खाना उना खाओ। बाप के अलुआ हमर बात तऽ कोई सुनिए ला नहीं चाहैए। जा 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 ले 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 गे लाल गुलाब हमर, चल ना चरा दै छी जब तक छी तब तक। किछ दिन के बाद तऽ हमर शादी बियाह होतै चले जेबो, तब तोरा सबके के चरेतौ अगराइ छै से। ले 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 ला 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 ए ए आ आ जब तक छी तब तक दुनू टाइम के चरा दै छी, चढ़ि ले भरि बन हमरा हाथ से। अब न हम चल जेबो तऽ के तोहर देख रेख करतौ? भौजी तोरा चरेतै कि घर के काज करतौ? आ आ चरे जाइ छै लड़की का देखा खोजबीन में, हो जाइ छै लड़की का देखा खोजबीन में, आई कनिया के देखबै हम दिन में। ठाकुर। हाँ मालिक। तोरा पता छौ ना हम कतऽ जा रहल छियै? अरे उहे बात हम पूछे ला चाहे छली कि अहाँ कतऽ हमरा लेने जा रहल छी, कहबो नहीं करली कि कहाँ जाइ छी। अरे तू जे कहने छली जाहि लड़की से हमरा बियाह हेतै हाँ। ओहि लड़की के खोजबीन कऽ कऽ बियाह करब मालिक, ताहि दुआरे ने हम जा रहल छियै। तऽ घर के लोग नहीं कोई तैयार अरे घर के लोग हमरा की पाइ अथी करब? अरे घर के लोग के तऽ हम कहलियै नहीं भौजाई तैयार भेलै नहीं बाबू तैयार भेलै, ताहि दुआरे नहीं अपने जा रहल छौ, बुझले? की भेलो रू, किया ब्रेक मारि देलही? बहुत नीक चीज देखै छियै यौ मालिक। बहुत नीक चीज देखै छी, बस कहाँ कुछ हमरा देखाई दे रे। हाँ बाप रे बाप, गाँव लेकिन बड़ा टंच छै। रे रे ठाकुर, रे गाँव टंच छै कि उ छौरी टंच छै रे? मालिक अहाँ देख लेलियै की? नहीं हमरा आँखि आन्हर है ना से हम नहीं देखलियै। बात करैया रे रे लड़की के छोड़ आ जकरा साथे हमरा विवाह हेतै हाँ। ओकरा छानबीन में चल। बुझले। देखू मालिक, अहाँ ओकर छानबीन करब आ 2 मिनट में हम एकर छानबीन कऽ के आबै छी। जो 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 सस्ता जो जो उतरू जो, हमरा से तो पहले तू औताल छ भाई, जो बाप रे बाप और यहाँ के जाइ है। अहाँ टेंशन नहीं लिया ना। ओ भाई अखनते से तोरा बार बार गमछा गिरे हो कर भाई, नुंगी गिरे हो ना। की हाल समाचार है अपने के? जान पहचाना हम तोहर मेहमान की बात छै? हम भेलु ठाकुर मंगरुआ। त हम की करू? कहली अपने के की नाम भेल? ओ हमर नाम जनवा के या? हमर नाम? हां हमर नाम आसमा। आसमान? आसमान है आ ऊपर में बुलु बुलु, आज है बुलु बुलु पानी बुलु पानी। मर गेल तोहर नानी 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 नानी। मरबे, हमर नानी नहीं मरले, अभी जिंदा है। हमरा लग ले यहां चल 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 ले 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 की बात है? अहाँ के बियाह भेल है? आंख बंद कर डाली है। हां हमर कपार फूटल है। लेकिन हमर कपार फूटल है तो हम की करू? एक मतलब अहाँ के बियाह भ गेल है? नहीं, हमर बियाह नहीं भेल है। तब के कपार फूटल या? कहली सेटिंग करबै। की कहलियै? कहली हमरा साथे अहाँ सेटिंग करबै। हो सेटिंग? हाँ हमरा साथे सेटिंग करबै? जल्दी कहू ना। अच्छा सेटिंग क क की करबै? देखियो हम भेलिए ठाकुर मंगरुआ। हाँ। रोज के 1000 2000 कमा लै छियै। अच्छा अहाँ जे हमारा मलकाइन बनि जेबै तऽ अहाँ के हम साँझ भिनसर कमा कमा के देब। अच्छा 2000 में से 1500 अहाँ के देब आ 500 हम रखबै खोराकी। हानि की अहाँ के कह के मतलब छै की कहू कि हम अहाँ से लव करू, फिर बाद में यहाँ सब करब। कते समझदार, फिर जाके शादी ब्याह करब। अहाँ जते कमा के लेबै ओते सब हमरा हाथ में देबै। अहाँ के पत्नी बन के अहाँ के घर में हम जाब, फिर धीरे धीरे जाके बच्चा पैदा होते, फिर जाके हम घर में रहबै अहाँ के ना। कते समझदार छियै ये, अहाँ तऽ सब बात बुझि गेलियै। पढ़ल लिखल छियै ना? से तऽ छियै, एते जल्दी बुझि गेलियै। आइ काल्हि के आरो लड़की सब नहीं बुझैत रहै है। कते हाँसमार छियै। तऽ हमर कहऽ के मतलब कहाँ से शुरुआत करू? देखियौ हमरा लाज लगै है। अच्छा कहली चलू ना दोसरा जगह, एतऽ गाँव घर के कोई लोग देख लेते तऽ की कहते। अच्छा हाँ लाज लगे है? हाँ। उ सामने कोई आबै छै की? कहाँ कहाँ है ये? और फुट्टा कही के मुझौसा मुझर का लोल वाला कही करे त हमरा से बियाह करे आयल छ त बियाह करत कने सेटिंग के दिन बजे में खसा दू। हमर मलकाइन बन कर रह बड़ मुचिकन। अरे तरी चुना लाल मालिक किधर चल गेले? अबे यो मालिक, अरे तरी मालिक, यो मालिक, मालिक। हाँ उठू, नाच वाला दीजिए, अति नाच बढ़िया वाला, शीत बसंत वाला, लारू दल वाला दीजिए दीजिए बढ़िया नाच। अंगोरा कुछो नहीं में आबे है। देखियो त मोबाइल केहन है। दादी गोर लगै छी। हाँ के छ रे? हम जे चुनालाल, चुनालाल है। कहे दादी कि अय गांव के लड़की के विवाह लगा हुआ है चुनापुर, उसका घर कहाँ है? घर कहाँ है? हाँ हाँ अय गांव में बहुत लड़की के बियाह शादी होए वाला है, केकरा घर आ जाब? एक्चुअली में जिस लड़की के चुनापुर बियाह लगा है ओकर घर जाना है। कर की नाम है ओकरा बाप के? बाप के नाम, बाप के नाम, हाँ हाँ याद आ गया, ढोराई बाबू, ढोराई बाबू के घर पर जाना है। ढोराई के घर जाना है? हाँ हाँ। के ढोराई के घर टिन्ही टोला है, उधर चल जाइए। ओ टिन्ही टोला पर है उसका घर। हाँ। ठीक है मौसी, हम गोर लगती है, चलती है। टुनकी वाला रे कोनो मौसी कहै छै, कोनो अथी कहै छै, दादी कहै छै, कोनो नानी कहै छै। एक्चुअली में देखिए, एक्चुअली में हमारा मौसी नहीं है दादी, समझे? इसीलिए आपको हम देख के हमको मौसी याद आ गया, क्या कह दिए। कहे कि आप कितना पढ़ा लिखा है? देखिए हम बीए का मैट्रिक में नाम लिखे लिए। बीए करके मैट्रिक में नाम लिखाए हैं? अरे वाह, बहुत बढ़िया नानी, गोर लगती है तब तो। वाला खाली खाली गोरे लगे। चलती है, चलती है, बाय नानी, बाय मौसी, बाय। कछुआ वाला वीडियो आई, वीडियो आई है जल्दी। भौजी यार भौजी, हां हां काला काट फेर देलु हम। क देलियै? हां, बकरी के चरा के हम आइन के बांध देलियै। अच्छा, चरा देलियै। जाउ ना, कहली बकरी चरा के आइने देलियै, हम त खुटा देलियै हन, त जाउ ना खाना उना खा लिअ ना। खाना नहीं भौजी, हम खाना नहीं खाएब, कल हम कोटा जाइ छी। कोटा जाइ? हां जाइ छी, देखै छी गाम चोर मिले है कि नहीं मिले है। अकेले जेबै? अकेले नहीं नहीं, मंगला के संग कर लेबै। मंगला के साथ चल जेबै। मंगला बुआ जाइ छथिन? हां जाइ छी, हम ओकरा संग चल। देखी खेबो नै केलका, इम्हर से आबै छै त इम्हर भागे छै, इम्हर से आबै छै। अरे कोई नहीं, उम्हर से आबे ना तब जाके खा लेबै, ठीक? अच्छा ठीक छै। अहूँ सब जे काम धंधा अंगना घर कैसे कर लिया, हम चलै छियै। हां गेदाइ गेदाइ, ई जे चलि जेतै तऽ हमरा बड़ दिक्कत हेतै, कियाकि केम्हरो से आबै छै तऽ झट हम कोनो काम कऽ लै छै, भौजी ई कऽ देली, भौजी उ कऽ देली, आ चलि जे जेतै तऽ केना हम अकेले रहबै। पिया जी के नगरिया हम न जेबै गे दैया, गे हम नहीं जेबै गे दैया, हो हमर देहबर मा। हेलो गेदाइ गेदाइ, एक्सक्यूज मी, जान नहीं पहचान हम तोर मेहमान, हमर हाथ के धरले हाथ। कहे है कि कहलहुँ कि अहाँ इएह गाँव के छियै? हाँ इएह गाँव के छियै। ऐसा की मतलब? हाँ बड़ा सुंदर लग रहल छी जे बात ये। सुंदर छी त की करबै? कहलहुँ एक्चुअली में ई बात छलै। ए न सुन, अरे की बात छै एक्चुअली में? एक्चुअली में कथी छै? कनि 2 मिनट अहाँ से गप। जान नहीं पहचाना, मौसी मौसी कहे कथी छै, कोन बात छै? नहीं अहाँ के चिन्है छी न जानै छी, किया रोकला? बुझियो बुझियो, अरे जान पहचान तुरते भ जेतै ना। जान पहचान के की बात करै छी अहाँ? हमने त कोनो अजनबी से हम जान पहचान नहीं करै छी। अरे अजनबी, अरे अजनबी कहाँ हम भेलहुँ? आब त हम अहाँ के हे नजदीकी चलि एलहुँ ना। अब कियाकि हमर एहि गाँव में बियाह होय वाला छै। हाँ, एहि गाँव के जतेक छौरी रहतै सब आब हमरा साइरे लगतै, अहूँ त हमरा साइरे लगबै। एहि गाँव में बियाह होत, केकरा से होत नहीं होत, कहाँ होत नहीं होत, हमरा की पता? आ साइर केना कह देलियै अहाँ हमरा? छोड़ू ना, खैर कुछ रहे। दूर हट के बात करो, की बात छै बेटर पे? अरे अहाँ के भगवान बड़ी फुर्सत से बनौलक हन। अच्छा अब अहाँ कहबै? बड़ा यहाँ सुंदर लग रहल छी। अच्छा बड़ी फुर्सत से बनल छी भगवान जी हमरा। हाँ। अब अहाँ कहबै फुर्सत से बनाया होगा रब ने तुझे मेरे यार, ई गाना गेबै अहाँ? नहीं ई गाना हम कहाँ गेब, हमरा त यादे नहीं है, नहीं याद या, हम नहीं गाना नहीं गाबै ला हम एलो हन। हां चांस मारे के कोशिश नहीं करू, कह दै छी हटू जाय दू हमरा काज दिया। ये साली अरे की बात छै? कहलहुँ कि अपने के नाम की भेलै? किया हमर नाम ल अथि क का माला के बना के पहनबै किया? अहाँ कहबै त हम मालो पेन्है ला तैयार छियै, कोनो जरूरी नहीं छै। ये अरे की बात छै? अहाँ अपन नाम ले बतायब त कम से कम हमरो नाम सुन लिअ। अच्छा बैस, कोई बात बैठ बैठ। ओ अहाँ नहीं बैसबै? अहाँ बैठू। किया? अहाँ बैठू। चल कोई बात नहीं, हम तो आज गाँव के कुटुम्ब भेलियै ना। हाय कुटुम्ब के खातिर स्पेशल छै ई कुर्सी। हां अगर अहूँ के ले जाके त लख जाओ, देखै छियै स्पेशल अहाँ कुर्सी। मारा भाई अहाँ सब कुटुम्ब के एको रति वैल्यू नहीं दै छियै ना। अरे कथी के कुटुम्ब? झूठो के हमरा गले किया पड़ल छी? कहलहुँ हम केहन लागै छी? अहाँ? हाँ सही कहू? हाँ एक नंबर के छुछुनर जी का। छुछुनर? हाँ बुझियो बुझियो, है केहन बात कहै छी? आइए हम दाढ़ी मोछ एकदम टाटन बनेलहुँ, फेसियल करबेलहुँ, आ तकर बाद अहाँ कहै छी छुछुनर। बात की छै मेटर भैया भाई, बात बजबा जे कहे के यानी कि हम जाओ। देखियो मेटर पर हम बात बजतौ। हाँ लेकिन हमरा बाज के कोई नो फायदा नहीं, जै काज से एलहुँ उ काजे ने जब भ रहल ये। हाँ तो हम झूठो के बाज के की? तो कोई बात नहीं, जब नहीं बाजब तो हमरा जाय दिया। आ सुनू ना सुनू, अरे अब की जकरा खोज में आयल छलियै उ त नहीं मिललै आप, लेकिन अहाँ मिल गेलहुँ। अहाँ हमरा से बियाह करबै? ओ तो सीधे सीधे कहियो ना कि बात ई छलै, तखन से झूठे के घुमावे फिरावे छलियै हमरा। अच्छा त हमरा से बियाह करबै ना? एगो मुहब्बत और आयल छलै हन से हमरा ला सीधे सीधे आबि के कहै छलै हमरा अहाँ से बियाह करे के है, हमरा अहाँ के दूल्हा बने के या, अहाँ के हमर दुल्हन आय आ खेल के ओ चप्पल त नहीं तो बउआ राजा तू मन त करे है। हां अहू के बजा दू हम बैंड बजा कथि छै बियाह तू कर कखन से यहाँ कहै छै हां कथि छै रे बाबू बाबू भागबे तू कर बाप बियाह करबे बियाह करबे हमर दूल्हा बनबे नहीं हमर दुल्हन बनबे नहीं नहीं भाग गया तोर फुट्टा खा गया ना आ ना रे हां बियाह करबो छै से बियाह नहीं करबे तोर फुटो ना बजर खसो ना जे आवे है से मुंह उठा के बियाह करता मुंह न काना बीच में दोका हाय क्या चीज हाय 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 देखो देखो बचा लिया हमरा बचा लिया बचा लिया केकरा से बचा लिया ठीक है यहां एना जे छै हमरा घर में घुसल जा रहल है। देखियो उ छोरी ने हरियर फराक वाली अखन सूट सलवार वाली गेल ओ उ हमरा बड मार मारैया बड मार मारैया। हां जे करिकबा ओढ़नी ओढ़ने छल। हां हां उ या छोरी मारलक हमरा चपले चपले मारलक। बाप रे बाप चपले चपले मारलक त अहाँ किछ केने हेबै तहने ना मारलक बेकसूर के थोड़े ना आदमी के सिर फुट गेल छै मारने घुरते आदमी के किछो केने हेबै। देखियो एक्चुअली में हम त कोनो बात नहीं कहलिए यहाँ कनबे थोड़ा सा बात मुंह से फिसल गेलै ओहि कारण हमरा मारलखन बडबै। अरे एहन उ नहीं छै कियाकि जब तक ओकरा कोई किछ कहै नहीं छै तब तक ओकरा कथी एना थोड़े केकरो मारते। अहाँ कुछ जरूर कहलिए ते अहाँ के मारलक। खैर ई सब छोड़ू छोड़ू ई सब बात। वैसे भी अहाँ के हम चिन्हलहुँ ने और एहि गाँव में अहाँ नया लागि रहली हन कतऽ से एलियै हन अहाँ के छियै यौ? देखियो सही बात अहाँ कहलिए सही बात कहलिए हम नया नया हम एबे केलिए हन एहि गाँव में बात है हम अनगौआ भेलहुँ कहलहुँ ढोराई बाबू के घर कौन है? ढोराई बाबू के? हाँ अरे इएह तऽ छै ढोराई बाबू के घर आ हम हुनकर पुतहु भेलियै। ओ इएह घर भेलै तब की? अरे तोरी बहिन अहाँ हुनकर पुतहु भेलियै? अरे हाँ तोरी बहिन यानी कि हमर ससुर के घर भेलै आ ससुर जी के पुतहु भेलै यानी कि हमर सरोजनी जी गोर लगती है तब तक। एना हमरा किया गोर लागै छी? आ सरोजनी है कौन सरोजनी अहाँ के छियै? देखियो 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 बात अहाँ सब बिसरि गेलियै। एक्चुअली में अहाँ के सबटा बात पता चलि जायत। कहलहुँ हम चलै छी ता चलै छी ल ल ल ल आइ चलै छी। एक मिनट एक मिनट एगो और बात बता दिया उ लड़की जे खेले उ लड़की के छलै? अरे उहे त हमर नोने छर के छलै। या तब तब बुझि गेलियै उहे हमर कनिया छै। आब तो बढ़िया जगह छानबीन करे पड़तै। दाई के छलै आये ना हमरा सरोजनी कह के चल गेलै हमरा ननद के बारे में पूछ के चल हमरा त किछ समझ में नहीं आबै छै। जे भी आबै छै त अपन कोनो पता नहीं मालूम रहै छै हमरा से पता पूछे छै कि फन्ना बाबू के घर के पता नहीं। खैर कोई रह जाइ छै अपन सानी लगवेला गाय के। अरे खुशियों के दिन आया है बहु मेरा भेट आया है खुशियों के दिन आया है बहु मेरा भेट आया है। अरे तोरी बहिनी के सार के बेटा मारला रे? मालिक हम ओ मंगरुआ तू? हाँ रे रे तू हमरा मारला किया रे? मारली किया? हमरा मार खाए तो अहाँ छोड़ देलिए अकेले दुम दबा के भाग गेलिए ना। रे तोरा मार लगलो आ हमरा की नहीं लगल? हमरो त चप्पल जूता लगबे किया? मरबे अहाँ के चप्पल जूता लगल? हां हां हमरो लागल जनैते तोरा लगलो तनैते हमरो लागल। और तोरी भगवान ओकरा भला करे जे अहाँ के मारलखन। हे प्रभु ठीक केली ठीक केली तोरी बहिन त तो आलुआला बाजै छी हमरा। हां हल कचले कहला से हमरा किया ने बचेलु? हां तू एले हमरा बचबै ले से हम तोरा बचबै ले जैतियौ। खैर कोई बात नहीं बदला अदला बदली भ गेलै। कहली की बात छौ? अभी जे गाना गाबै छलियै अहाँ हां खुशियों का बाहर आया है अब बहु मेरा भेटाया है। हाँ। आखिर की बात? मंगरुआ मंगरुआ अरे जई चीज के तलाश में आयल चलिए उ मिल गेलै ना। हैं? हाँ उ लड़की मिल गेल? मिल गेलै। अरे तोरी के कहली ओकर कैरेक्टर केहन छै यौ? कैरेक्टर हम पूछे ला फौजा गेल छलियै कैरेक्टर पूछे ला गेल छलियै अखन त मिलबे केलै हन। अरे फाइनल बात भेबे केलै हन से ई घर है उ लड़की छै उ फलना छै सबके अता पता ल लेलियै। आब ओकरा घर के अगल बगल में बैसी के छै आ तकर बाद ओतऽ से ध्यान से एकदम टक ध्यान दऽ कऽ देखे के छै आखिर ओकरा अंगना में के आबै छै के जाइ छै कोन लड़का साथे उ बात करे छै, उ व्हाट्सएप चलबै छै कि नहीं चलबै छै, फेसबुक चलबै छै कि नहीं चलबै छै, इंस्टाग्राम चलबै छै कि नहीं चलबै छै, ई सबटा जानकारी आब ओतऽ ओका घर के बगल में बैस के आ पूरा जानकारी लेके छै। अच्छा बुझलिही? हाँ हाँ। पहले लड़की केहन है, सुंदर है ना, स्मार्ट है ना? लड़की के तू देखबी तो तोरा पिछुलका बात याद आबि जेतौ। मरबा पिछुलका बात याद जेतै? हाँ, कियाकि तू ओहि लड़की से मिलल छी ना। मिलल छियै? ई त खुशी के बात है कि जान पहचान लड़की से अहाँ के बियाह हो रहल है, हमरो पहचाने होते। कोई बात नहीं, से त पूरा बात तोरा याद आबि जेतौ पिछुलका बात। देखिरो देखिरो मंगनुआ हबे बे बे बियाह। दोस्त हाँ ई के छै यो? बहुत बहुत धन्यवाद मंगला जे तू हमरा अतऽ तक आनि देले, वरना हम पैदल आबैत रहती तो पता नहीं कते देर लगते आबा में हमरा। अरे में धन्यवाद के कोन बात छै, तू हमरा कभी ना हाँ। रोजाना तोरा गाड़ी से ल जेबा, रोजाना छोड़ देबो। अच्छा हाँ, हाँ। तू खाली कही के त एक बार देखी, हमेशा बंदा तोरा लिए हाजिर रहतो, तैयार रहतो। अरे वाह। हाँ इहा लड़की छै जकरा साथे हमरा विवाह हेतै। मरबे अहाँ के साथे बियाह होते? हाँ। तोरी बहनी ई त उहे लड़की है जे हमरा जपले जुते मरल के चलू खेत में यो। दोस्त हम तोरा की कहने छलियो कि तू जखनते ओहि लड़की के देखबी तखनते फ्लैशबैक तोरा याद आबि जेतौ। सही कहली। लेकिन हमरा एक बात समझ में नहीं आयल कि लड़का के छै जकरा साथे ई बैस के एले मोटरसाइकिल पर। हाँ कहलियो कि जब अत तक एबे के घर चल ना, चाय पानी पी लिया तब आबि जिए। नहीं नहीं दोसर दिन आके पी लेबो। अरे चल ना। अच्छा ठीक है, एते जिद करे छै चल, एते जिद करे छै चाय पी मजा आएते की। चल। मालिक की कहै छै? कहलियै अहाँ होय वाला एकर घर वाला छियै। हाँ। जे अहाँ के चाइयो पानी नहीं लग पूछलक हन, आ जे छौड़ा कोई नहीं है ओकरा चाय पानी ला लगले हन घर। बुझियो केहन समय आबि गेलै से नहीं जान। सही बात कहले, सही बात कहले। हमरा तऽ बुझि पड़ैया एहि छौड़ा से कोनो न कोनो चक्कर जरूर छै। हाँ। तब ना एकरा चाय पियाबै ला लगले अंगना। आय मालिक की कहै छै? एगो बात कहू की? ई गाड़ी सरवाइते छोड़ि गेल हन। हाँ। एकर गाड़ी के हवा निकाल देल जाय की? अरे हवा निकाले नहीं, अरे हम तऽ कहै छियौ ई गाड़ी के दुनू चक्का खोल के सार के फेंक देल जाय। बुझियो रिंच नहीं लायल छियै यो। रिंच नहीं आयल छी। हथौड़ा लऽ के तोड़ फाड़ दियौ। हमहूँ एना कर ना। हाँ ई हैंडले के खोल के फेंक देबही। देखियो ना खुल जात अहाँ से की। ठीक है कहला। मंगला बौआ आब तऽ अहाँ अंगनो घर नहीं आबै छियै यो। आँय की कहै छी, दू दू तीन तीन टा सिंघार के दोकान खोलने छियै, बुझो फुर्सते नहीं मिलै है जे एबै जेबै। तैला की करबै, आइयो भैया सब चलि गेल बाहर तऽ कम से कम हमरा सबके लिए एक बेर हालो चाल पूछे ला नहीं आबै छी। अपना सब ला टाइम नहीं चाहिए भौजी। सही बात कह। जिद केलके फोफी तऽ एलौ ना, उ तऽ बुझियो मोटरसाइकिल से आबै छलै, देखलियै फोफी के पैदल आबेत तऽ कहलियै चल बैस रह। हां सही बात, पैदल हम आबै छलियन की कहू टेम्पू भेटलै हन नहीं तऽ पैदल आबै छलियै, तब मंगला के गाड़ी पर बैठ के चलि एलियै। आ बहुते जिद केली तब जाके आयल घर में तऽ नहीं आबै छै। बुझियो आइयो अहाँ कोनो हमर पराया आदमी छी, अहाँ तऽ हमर अपन आदमी छी, आ तैयो जे छै अहाँ एक बेर आबे ला हिचकिचाइत। कहलियै चल कम से कम भौजी के हाथ के चाय तऽ पी लिए, ताहि दुआरे लऽ लियै खींच कऽ। तऽ चाय पिए लेली अहाँ के हाथ के की। कहली फोफी हम जे छै कनी माल जाल के कुट्टी सानी साँझ पड़ि गेलै लगा दै छियै, अहाँ जे छै ना बौआ के नाश्ता उस्ता करवाए देबै, एना फेर जे भागत तऽ नहि आयत। नहि नहि केहन बात कहै छी, जाइ फेर दोसर दिन आयब तऽ नहि नहि नाश्ता कए के जायब। बुझलियै? देखी देखी जिद करे ही कन। चलै छी हम, बुझलियै? सही बात कहै छी, जाउ हम नाश्ता कए के जायब नाश्ता। बिना नाश्ता के नहि जेबै हम। की बौआ की विचार? आँय चल चुपचाप नाश्ता कऽ के तकर बाद जाय के छै। जब एते जिद करे छै तऽ चल चाय पियाइए देला तऽ नाश्तो कराइए दे। अरे नाश्तो चल करिए ले। चल चुपचाप नाश्ता करवाऊ छी तोरा। अरे तोरी में दोस्त। हाँ दोस्त देखलही ना। आय अरे जे सियान लगतै तकरा एको बेर पूछबो नहीं करे है कन से चाय पी लिया नाश्ता कर लिया, आ जे नहीं सियान लगतै तकरा घर में लगले नाश्ता आ चाय करवाबै ला। दोस्त तोरा हम कहने छलियौ ना कि 100 में से 90 छौड़ी एहन होय है जेकर टाके फिट रहै है। सही बात कहला, सही बात कहला। जब तक एहि छौड़ा से कोनो चक्कर नहीं छै तब तक केना घर लऽ के चलि गेलै। आँय हम तो कहै छलियै कि ई छड़ा के मुँहे पर से घुमा देते, लेकिन घर में तक घुसा देते। अब की कह सकै छी, लेकिन घर में की करे देखैत रह, देखैत रह। मार अंगना में है रे। ओ भाई रे दोस्त। हाँ रे, रे चौकी पर लग गेलै छड़ा के। अरे यार की कर रहल रे? अरे करबै की, अरिया के गरम पानी फेंक के फटाक से तोरा नाश्ता बना दै छियौ, तकर बाद तू नाश्ता क के चल जिहे, ठीक छै? लड़का के तू देखबो नहीं केली आ बियाह करे ला तैयार भ गेली ने। हाँ की करिए, घर के लोग सब कहलकै बड़ नीक छै, घर द्वार बड़ नीक छै, लड़को बड़ नीक छै, तो हम शादी करे खातिर तैयार हो गेलिए। हम सब देखबे के तो तू क्या देखबी? तू कोन दुनिया में जी रहल छी? आय आइ काल्हि के देखे छी केहन जमाना है, लड़का लड़की सामने फेस टू फेस देख के तब शादी बियाह करे है। कम से कम अपना आँख से तो लड़का के देख लीता ना। अरे छोड़ ना, बाबू भैया सब देखल के तो कोनो गलत नहीं देखने होते ना, आँख सही देखने होते, कौन थोड़ी ना खराब लड़का जरा शादी कर देते। अच्छा ये सब बात छोड़। हाँ। शादी में तू रही है जरूर, सबटा काम तोरे करे के छौ। हाँ। अच्छा, ठीक हो, मंडप उंडप सजाना है, सब कुछ तोरे करे के छौ। 4 दिन पहले हम आ जेबो। अरे 4 दिन की, हम तो कहै छी 1 हफ्ता पहले आबि जिए। अच्छा ठीक हो, 1 हफ्ता पहले चलबो, घर के पूरा सजा देबो, पूरे डेकोरेशन सब। फिलहाल कनी घर में पंखा आराम कर ले, तोरा गर्मी लागल। चल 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 चल। अच्छा ठीक है, चल गर्मी छै। आय भेल मंगला बौआ यौ, कथी खोजै छियै? कथी हेरा गेल? की कहू भौजी, एता पर मोटरसाइकिल लगा के अहाँ के अंगना गेल छलियै। हाँ। आ से मोटरसाइकिल यहाँ पर हइये नहीं, मिलिए नहीं रहल है। गेदाय गेदाय यो अहाँ से केकरा दुश्मनी छै? कोन बाजार खसुआ एहन छलै हन? आ कहियो कहियो त पता नहीं, ओनी जे 2-4 टा शीशा मिललै हन, कन फूटल भांगल शीशा मिललै। हां गाड़ी के। आयो एहन त नै कि फोड़ के चूर चार के बेच लेल को, किया कि चोर चुहार के दुनिया में कमी नहीं ना छै, कोई ठीक नहीं छै, बेचो लेन है त बाजार खसुआ से। पता नहीं की गाड़ी के तोड़ ताड़ के फेंक देलकै कि ल गेलै कि कबाड़ा में बेच देलकै से नहीं छै। ई कोन दुर्मतिया लागल जे हम अहाँ के घर गेली चाय पिए ला, यो बौआ केहन तब तक में बुझो गाड़ी गायब भ गेलै। कैब कना नहीं हेतो और जो छोरी संगे हवा खोगन असी के रो भाई साला तोहर मोटरसाइकिल के तो चूरी चूरी का का पोखर में फेंक देलिए की दोस्त। बढ़िया कर लिए तोरी। कहलियो दोस्त ई सब बात छोड़, की कहलियो छौरो एता हो। हाँ। आ छौरी के भोजाइयो एता हो। हाँ। छौरी अंगना में अभी अकेले हो तो से तो सही बात है, अकेले हम कहै छियो। हाँ। बदला ल ले, मुंह पे जे गरम पानी जे फेकलको हो ना, ओकर बदला ल ले। एकदम सही बात कहला दोस्त, एकदम सही बात कहला। जहिना मुंह पर गरम पानी अपना सबके झोकलकै हन। हाँ। तहिना ओकरा से या बदला लेल जाय, लेल जाय। अखन दुनू हो अते पे हो, आ उ छौरी हेतौ अखन अंगना में अकेले। आब जाइ छियै, आब देखी बियाह से पहिले कोना हम सोहाग रात मना लै छियै। अहाँ से मिलले बिना कहूँ नींद एतै हमरा, सही कहै छी? अरे तोरी बहिन, ई अखन तो छौरे मर्दाबा से बतिया रहल ये हैं, अब तो पूरा पता चलि गेल कि फ्रॉड छौरी है। अच्छा ठीक छै, निकलब हम ना तऽ बतायब अहाँके। हाँ ठीक ठीक, फोन कर देब, कनी देर सुति रहै छी की नींद लगे हमरा। अच्छा ठीक है। गदैया गदैया पता नहीं क्या थकान से लगे है। लेकिन जे बात है, लड़की बड़ी मस्त छे। अरे बाप रे बाप, शादी बाधो में हेतै। पहले पहले जो बेटा भरि 5 पजिया ले। रे सारा दुआरे टोनकी वाला तखन मार के तोरा आदत नहीं छुटलो, हमरा घर तक तू पहुंच गेले। देखियो अखन नहीं मारब, अखन हां नहीं मारब, मारबो हम, मारबो न बाबू, तको से देबो रे, तको से देबो, तको से बात कुछ बुझे, बात कथि बुझो, तार के मार मार बाबू, मार आ किसा करते करते घर तक आबि गेले। देखो आई घर के आदमी, आई घर आई घर के बाबू how तोरा के छोड़बो नहीं, छोड़बो नहीं, कथि देखियो रे ई करबे बौआ जिंदगी जान रहत त फेर गाड़ी दोसर खरीद ले आ चिंता करे से होत। आब कहना भौजी ई के छै के बन के रखने छियै एकरा? ई के हगे भौजी बात करे छी अहाँ सब पता श्रद्धा केहन काम केलकै या की हम छली सुतल आ से हमरा ला घर में घुस गेल हन आ त मरी त कथि गोर लगिया त ठीक केला घर में ढुक गेलौ। हां मंगला घर में एते मजा जे घर में ढुक गेलौ से कहि ना त मुंह के तकै छ मार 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 आयो बौआ मार एक मिनट रुक। अरे नहीं नहीं निकाल निकालै छी। अरे ऐसे के निकालै छियै कि एकरा त हम एक बेर और देखलियै आ ओहू दिन जे छै सरदुआ के मना के ले तै पर भी हमरा अंगना में घुसल आबै छै वएह छै ना बुझिए आई का मतलब ई परकल है चस्कल है बेर बेर आवे के घर में घुसे के कोशिश करे रे छै। मंगला ऐसे पहले एक दिन और एकरा मारने छलियै हम देखई देखई आई लगा 3 बेर भ गेलै एकरा उल्टा बांध बांध के एकरा टांगे है बनेरी में बता जे छै एकर बाप दादा के छै ओकरा बचाओ। हां बचा बुआ बांध बांध कहू त हमरा नहीं अकेले अंगना में रस्सी लानो रस्सी लानो रस्सी ओकरे में लागल उल्टा बांधे छै एकरा उल्टा अकेले हमर नोने दा नहीं मारी नहीं मारी नहीं मारी हमर दोस्त के रे सरदुआ तू के छै रे तू तो यहाँ छै ना एकरा एकर चपले चपले मारने छलियै। हां आ चिन्है छै एकरा एकरा चपले चपले मारने रही भाभीए। अरे तोरी बस यानी दोनों का मिली भगत हो ने की बात हां हमर दोस्त है एकरा छोड़ दियो नहीं मारियो भाभी बेचारा के ई तोर दोस्त हो एकरा की छोड़ियो आ तू है कुटे में बढ़िया जी का चटनी बन वैसे भी चोर चुहार लाग रहल है चोर चुहार। ओ my ए हम चोर नहीं छी चोर नहीं छी चोर नहीं छी देखो चोर छी नहीं छी नहीं छी हम चोर नहीं छी सारा बात कही केकरो बान्हबे रस्सी लाओ रस्सी लाओ केकरो बान्हबे रे दोस्त रे दोस्त की भेलै बान्ह है तोरा दोस्त के हिम्मत केना भेलौ? हां ऊ करे छौ बाप के अलुआ सार कोन मुसीबत में फंसा देला से रे हमरा के माफ कर दिया माफ कर दिया माफ कर दिया माफ कर दिया तोरा कर दिन के बुला दियो तोरा कर दिन के चल बाप रे बाप गार्जियन जब डीएम कलेक्टर हो जाउ त तकरा छोड़ देबे तोरा सब के नहीं मारबे ने एकर गार्जियनो के मारबो ओकरो नहीं छोड़बे दिहे तू सब चाल केला हां गार्जियनो का पिटबो तोरा सब हां सब देखबा तुरंत एकरा छोड़ देबै छोड़ बुझिए बुझ जब डीएम के बेटा है त नहीं त छोड़ देबे एसपी के बेटा है जाय दिया हमरा जाय दिया जो लाके बजा के जो हम आबै छी लाके बजा के गार्जियन एकर गार्जियन के बजा के लके जा ना बजा के नहीं लके ताल छोड़बे न त बढ़िया से और नहीं मारबे नहीं मारबे हम आबै छी तुरंत ढोराईपुर से आबै छी हम आबै छी कत जेबे कत जेबे तोरा ठकुस त देबो हम कहलियन हन हिनकर बेटा नाक कान कटवा देलकनि जाहि गांव में बियाह के लागल छलै ओहि गांव में जाके मार खा लेलकै। उहे गांव में मार खेलकै? काका उहे गांव में नहीं उहे घर में मार खेलकै हन। अरे चोरी के उहे घर में? हां मारत मारत भोकना बिलार बना देलकै ओकरा। ई सरवा के हम मना के ने छलियै विवाह भ जेतौ तब जइहे तू तब केना चल गेल? ओहि गांव में गेलै केना बाबूजी ई पहिले कहथिन। बाप के अलुआ हम कहबे त हमरे मारती बुढ़बा नहीं कहबे सब और बात बता दे रे केना मार खेलकै से चला ना देख लिया चला बाबा ककरो त हाथ त जरूर काका काका ब्याह हो। अरे चोरी के बाप रे बाप बउआ रे बउआ रे बउआ रे बउआ। अरे बाबूजी ई किया कोने छबला ससुर जी ई सब के राखी के देख दे ई की आलखिन हमर होय वाला ससुर जी छथिन ई हमरा देखायल छलखिन आय आ से ई की आलखिन अखनी? बउआ बउआ केना मुंह कान भ गेलो रे बउआ रे बउआ। बाबू भर भर के मुंह के कुपा क देलका। हां पता है ई के छथिन? के दाई के होय वाला ससुर। दाई के होय वाला ससुर? हां आइयो तो ई छोरा के बउआ बउआ कहै है। बाबूजी के भेलन जे हिनका लाई कोने छथिन? ई हमर बेटा छै। बेटा छै? हां ई हिनकर बेटा छै? हां ओकर बेटा है। यानी कि हमर होय वाला घर वाला है। बाबू बाबू केना मारल गेल करिया है मेरा बाके। बौआ आये भौजी यानी लड़का ई है हमरा लागैया की हो छै हम त देखोला नै गेल छै पहिले न कहितो रे बा हमरा देव के मार के देखत मुंह कान केहन कर देलकै जे मारल के नीक नै होते बाजार खै जते बाजार खसौना कनिया सबटा कहानी कहै छी अहाँ के कथि अहाँ सब के हम मार के तहरा देर के कुप्पा बना देलियै। अरे अहाँ के देवर जे छै 2-3 दिन टकरेले अत तक के हमरा दाई के छेड़ै छले। एक दिन हमरा आंगना में बिना बुझल चल गेल। आइए अगर जहन हुनका आधे के छले त हमरा फोन क दिथिन ना कि हम आ रहली हम एना त चौक में कोई भी आदमी मार खेते ना। ई बात अहाँ सही कहै ई हाल हिनकर तब भेले जबकि जाक आ बिना बताले घर में हमरा लग घुस गेले हां तब जाके पिटलियै य कथि से। हे भगवान कम से कम कहबो करती कना कि हम मेहमान छी हमरा से शादी लागल है जे को दिन कहल चुप चुप सब। अरे कहे के मौका यहाँ सब कखन दिला हमरा जे कहतो वहाँ के पूरा बात। अरे जखन हम बात के मुंह में और ये नहीं रह चलो कि अब कहिए तब कहिए तब तक मैं यहाँ सब हमारा धोई दिलाओ तो हम कखन कहतो वहाँ सबके। देखू हे हमरा सबसे अनजाने में जे छै बहुत बड़ा गलती भ गेल तै चलते बुआ यौ। अरे गलती गलती त एकर छै ना कि बिना बताले चोर चोहार जी का जाके लड़की लग में घुसी त गलती हिनकर छै ना। चुप हो अहाँ सब। अरे गलत हम नै गलत तो चश्मा वाला छै। हमरा गलत बताबू ये हमरा कहलक कि दिन समय खराब छै तै दुआरे कहै छियौ बियाह होय से पहिले जाके लड़की चेक क आ। ओ नहीं तो कहै छै कि 100 में से 90 छौरी ऐसन होइ छै जेकर टाका फिट रहै छै पहिले से। तै दुआरे यहाँ के ननद के हम चेक करे ला आयल छलहुँ कि एकर कैरेक्टर केहन छै। अरे सरवा तू हमरा बेटा के पछे गैर फाड़ देबै करवा। अब कहू अहाँ सब हम कतऽ से गलत ठहरलू। अच्छा कोनो बात नहीं जाने अनजाने में अहाँ के मार लगल बहुत बड़ा गलती हो गेल। हमरा कहै छियै यहाँ सब गलत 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 गलत। आए के ननद कोन किया कनियो दया लागल अहाँ सबके खोलू रस्सी खोलू सब भाई के ठौआ कऽ देलियै। देखू हमरा सबसे गलती भेलै त बेटो के गलती छल ई सरवा के कहै छै अगर जे बता के अइतै त एहन नहि होइत। हे चुप कथी बता के अइयै तू कथी बता के तू हमरा सबके कहै छियै गलत छियै गलत छियै हम कतऽ से गलत छी। अरे गलत तऽ यहाँ के ननद ये जाय जा के मोटरसाइकिल पर बैस के आयल आ तकर बाद अंगना एकरा लऽ गेल चाय पीबै लए एकरा नाश्ता करबै लए घर में तक लऽ गेल आ हमरा एको बेर नहि पुछलक आ एते तक कि हमरा से दुश्मनी एना कऽ लेलक कि गरम पानि लऽ के हमरा मुँह पर झोंकि देलक। गरम पानी? अरे ओ तऽ हम बाहर फेंकने रहियै। है तऽ ओ तऽ हमही ने छलियै बैसल। अरे तऽ हमरा की पता कि ओ तऽ अहाँ बैसल छियै। चुप अहाँ सब गलती अपन करे हमरा। यौ अहाँ जे हमरा ननद पर इल्जाम लगा रहली हन से पहिले अहाँ बात बुझै छियै कि छौड़ा के छै छौड़ा छौड़ा कहि रहलियै हन ई के छै अहाँ के पता है? हाँ मोटरसाइकिल वाला छौड़ा है। हम कोना नहीं बुझै छियै हमरा बुझाया जरूरी एकर आशिक हेतै। बुझियो बुझियो केहन बात बात बाजे है कन है मेहमान बाजे के कथि अथि तमीज नहीं है यो कुछ से कुछ बाजे नहीं जी। हम के छे अहाँ के पता है? हम के छी हम की जाने एकर मौसी के बेटा छिए। मौसी के बेटा? हां अरे तोरी बहिनी हां रे तोरी बहिन हम बुझैत रहै छियै जखन ते छौरी सब कोई पकड़ायल कि तखन ते बहाना बना लेलक मौसी के बेटा या मामा के बेटा या ताकि कोई बुझे नहीं। हम विश्वास नहीं हम मौसी के बेटा छिए हम भाई। अरे सही में ई हमर मौसी के बेटा है हमर भैया है। तो यो पाहुन अहाँ के गलतफहमी भ गेल हन तै चलते ई गलतफहमी के निकाल दिया। और हमर ननद एहन सती सावित्री छथिन ना आइ तक एकर जोड़ा नहीं छै कोई बुझलियै कि ना? अहीं कहितू अते अगर गलत रहती हम त अहाँ जे हमरा से बियाह करके बात करते हम मान जीतिए ना कि चप्पल से आके मारती। वाह छोड़ी बात सब सब गरम पानी से मुंह हाथ के सेक दबो अपने ठीक भ जेतौ। हां यौ कहली 20 तारीख के लगन छै बढ़िया मुहूर्त छै ओही दिन बारात लऽ के चलि एथिन। हे चुप बाराती लऽ के चलि एथिन 20 तारीख के। हम तऽ कहै छी 20 तारीख वाला डेट कैंसिल करू 2-4 महीना हमरा आब रेस्ट ले दिया। अहाँ अहाँ सब जतेक मारि मारलू हमरा मुँह कान थोकचा कऽ देलहुँ आब हमरा तऽ बुझाइया हॉस्पिटल में भर्ती होय पड़त। बाबू हाँ बउआ 2-4 बोतल हमरा पानि चढ़ा दे कमजोरी आब हमरा। चल ना बउआ जे करऽ पड़तौ से हम करबाबै इलाज करबा देबौ। ताहि दुआरे 20 तारीख वाला डेट कैंसिल कैंसिल। यौ नहीं चल बउआ कहबे ना 20 तारीख के ए बाराती आबै से पहिले तऽ यहाँ चुमाउन परिछन हमरा सबके कऽ देलहुँ। अरे अब की बाराती लऽ के आब बारात चुमाउन होतै ओहि दिना बाप के अलुआ। झूठो में लोग सब कहै छै कि हमरा सासुरे में बड़ा मानदान होइया। साला के मानदान की हैत? आ तऽ आबिते मातर सासुर में हमरा थकुच थकुच के मारलक हन। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै सब्सक्राइबर बाबू, की टुकुर टुकुर ताकै छियै यौ? जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। बियाह से पहिले लड़की चेक करै लए नहि जायब सासुर, नहि तऽ पकड़ा जेबै। तऽ जेना हमरा थकुच के मुँह कान फुला देलकै तहिना अहूँ सबके चप्पल जूता से थकुच के मुँह कान फुला देत। एहन गलती नहि करब।